चल ना गई, कते लेट लगा दै छी हे। आ बेटा, तोरा कथी कथी लै खौ ना सेहो याद पारि दीह, बुझले कि ना? हम बनेने छी लिस्ट। लिस्ट बनेने छै? हाँ, फोटो खींच के धले ले मोबाइल में। अच्छा चल। जा। कतऽ के छी? बाबू कहाँ उ नहीं जताओ। कहाँ है घरे जे कहबै चलू? बाबू के साँझ में नहीं कहल ऐसे काल्हि जाय पड़ते बाजार। रे कहना छलियो तो ओकरा कोनो बात याद रहे? हाँ, भुलक्कर हो। भुलक्कर नहीं आओ, जान बुझ के खैहर लेखा करैत रही आओ। के हो गई तोर मौसा रहा? ए मौसा थोड़ी रहते, तू छा। कथी कहने छलिए साँझ में? कथी कहने छलिए काल्हि हम? ओकरा पहिले जेबै ने। बाजऽ के सिखा दियौ। कथी बजै से ओकरा बाजऽ के तमीज नहि है। सिखा दियो, तनी सिखा दियो। आब चलू ने बाजार। नहीं नहीं, ई ससुर ला बाबूजी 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 करे हे, आ ला हम घैहर छियै आय। चलू ने, नहीं कहिया। कतऽ कतऽ? बाजार जाए नहीं करी, सामान नहीं किने पड़ता है आय। हमरा नहीं है मतलब सामान किनेते आ चाहे नहीं किनेते। क्यों दैया, तहाँ के मतलब नहीं है तो कथी पड़ोसिया के संग करे जाओ? हाँ। बाबूजी के अनस्वाद वाला बात अहाँ नहीं बाजै छियै। बाबुए जी के बेटा है वो आय, जे उ करते धरते जते लाबै ले सामान। हाँ की बाबूए जी के बेटा है तब ने बाबूजी जे है जे कहे से से करे है। देखी my, any time जे से बोली आओ, हमर मतारी घर से तो कुछ कभी था। हम जे से बोले छियै। नहीं जेबै अहाँ? नहीं नहीं, गाड़ी कसौल के तब बाबूजी ला छोड़ा के रहे गाड़ी है। अरे साँचो ने कथी कहलकौ? गाड़ी कसा कोने सुने कैले लऽ के चलि गेलौ? ये सार कहल के बाबूजी कहाँ था, ला जाओ बाबूजी ला जाओ, बोलो हम बियाहे में ले आब। तो ल गेली त कथी भ गेलै? हाँ तो जो न त बाजार जाइ छै ने रासा हुरहुरबैत। देखी माय, मान के चल ओकरा घर पर गाड़ी घोड़ा नहीं छलिया आ कनी दैये देलिया, कहली हम बियाह में ल आयब, त एकरा केला ओते छाती फटी गई। हाँ हाँ, तोहर घरे चारि चक्का होते खाली छोड़ देला। ए चारि चक्का के बात कथी करै छियै? सारा कमा के प्लेन कसेतै, प्लेने कसौते, एके बेर ऑस्ट्रेलिया से लैंड करौते। देख। अहाँ जेबै जेबै अहाँ? जब गाड़ी कसबऽ गेलै तऽ हमरा लैए कने गेलै, कहलकै बाबूजी जरे जाइ छी तऽ बाबूजी जरे कसा लेबै, तू जेबा तऽ बाबूजी जरे बोलू झगड़ा कऽ लेबह, तब हम अखनी के ले जाउ। तो तिहन तोहर चाइले छीछा हो तो हम कथी करियो? कहूँ शोरूम में जाके कहूँ झगड़ा कर लीता तब। अरे सार जो ना चाल छिप छाय हमर ओने तऽ जो ना, अखनी हमरा केना खोजे हो, जो ना बाबूजी के लऽ कऽ यहाँ पर तऽ कहलियो बाबूजी के लऽ कऽ जो। चल। हम नहि जेबै। ये हमहूँ कहै छी तऽ नहि जेबै? चलू ने सामान किने के है। दुनू मतार बेटा काबिल सिद्धे छियै, हमर जरूरी नहि। तो वहाँ पर देह जड़त रहिए नहीं मरे ना तो कनिया ना घर में जाके बैठू सुतू। चल बेटा चल, हम ही जाइ छी सामान किन लेबै, चल। एकरा से कोनो माने मतलब नहीं, चल। हाँ, जो ना बाबूजी से तू मतलब रखते आ वो रख। चल, तू हमर दिमाग खराब नहीं कर सकै देलियो तो जेहन से आवाजे मन रहियो। ऊ आँख हमरा लग नहीं देखा साले, हम आँख निकाल लेबो, बुझलाई ना? तू आँख देखब ये बाबूजी ल देखै ओइ छियै। बाप ल कठ बाप ल नहीं चलतो। छोड़ दे, छोड़ दे। बुझलाई ना? छोड़ दे, अपने किन लेब सामान। ए घर में बैठू नहीं होत ना तो कुछ खाना उना बना कर रखो। कनी दिन विदेश में कमेला करे आ सार बुझे अपने आप के, हम जना कते कहबै का भऽ गेली। नाटा कतऽ कतऽ जेतै, ककरो धन फिकिर नहि, सब खाली कपड़े लत्ता कीनऽमे बेहाल है। एकरा सबके बात पर तऽ करो कुटमारे छुटि जेतै। तऽ नहि किया जाइ छी, हम अपनेसँ गिरा देबै। जाइ छी हम काल्हिसँ। ए ए, कतऽ आँय? कनिका जाइ छी साथी घरे। ए, कतौ नहि जाय पड़तै, जो घरमे। नहि जतै जाइ छी, अभिये भेंट कऽ के चलि अबी नहि? आ बेसी जवान चले तऽ एके लाठी में हम टांग तोड़ देबो, से बात बुझ जो। कथी के नहि हल्ला हम होय है? प्लास्टर करे ने ससुरा भेजली तऽ फेन तो हमरा कहिए। कथी के हल्ला होय है? केना टांग तोड़ै छथिन? ए, कथी के हल्ला होतै? ई देख तऽ कए दिन रहि गेलै बियाह के आ ई कहै बाहर जाइ छी घूमऽ, ठीक बात बुझाय हँ? देखियौ तऽ भौजी, साथी बोलैले तऽ मिल के चलि एबै लागी बुढ़बा जा ही नहि दै है। जाइ छथिन ने बाबू, कते दिन बियाह करे गेलै, घूम लेते तऽ बढ़िया रहती ने। से कहि दिहे। आ बियाह भऽ जेतै, कहूँ नहि आबऽ देतै तब नहि होतै घूमल तब। ए, काल कोठरी में एकरा बंद कऽ देतै, तेना एते बाजै छ, कहियो नहि एतै। आय मान के चलो जेतै आ कोनो बात भऽ जेतै तब। अरे बाबू, जेतै तऽ कथी भऽ जेतै? कनि घूमि लेतै आ चलि एतै। होइ छ कथी भऽ जेतै? जुग जमाना ठीक नहि है के, बुझलह कि ने? आय कोनो हानि नोकसानी भऽ जेतै तब केना होतै? आय आब हमर भाई घरमे कोनो बातके भाइये नहि, तो सब जीत चलबऽ लागल, जीत वाली भऽ गेल, हम कथी कहियऽ। साथी एला तऽ जाए कोनो आन गाम जाए कोनो से झूठे के चिचियाइत रोई। खाली हम झूठेके चिचियाइ छियै? जेहने कमलाइन तोर मताइ रहत तेहने कमलाइन बनाबै छै हमरा लए। आँय? कबलाइन कला ने रहू तऽ कमलाइन रहू तऽ हटि के जे बोलैया नहि, हम पिठियौटा फुला देली तऽ फेर कहत ई। कहाँ एलै अभी तक? कहने छली सवेरे चलि आबै लए, एबो नहि करै है। तू बहिके कतऽ रहि गेलै? ओहो नहि। लेकिन हम कते भरमली, ओते भ्रमित केली, लेकिन पाखी जी का प्यार करऽवला हमरा कोइ नहि भेटल। हमरा लागी इएह परफेक्ट है। ए, कहली कि कते लेट लगा देलकै। चलि एली अहाँके पाखी। ए, तऽ चलि एलियै। आउ आउ, बैठू। बैठू ना। कभीसँ हम इंतजार करै छलियै अहाँके। अहाँसँ आइ हमरा बहुते बात करऽके यऽ। बात करे के? हाँ, कोन बात? देखियौ पाखी, अहाँसँ हम कनि देर ला दूर की गेलियै तब हमरा बुझाइ छल कि अहाँ बिना हम नहि रहि सकब। अहाँसँ हम बहुते प्यार करै छी, हरदम अहीँके याद करै छी हम। आब दूर रहऽ पड़त आ हमरा बिसरहु पड़त। दूर रहऽ पड़तै? है पाखी, एहन बात नहि बाजू, नहि तऽ अहाँ बिना हम जीते जी मरि जायब। आब हमरा कथी कहै छी? अहीं कहलियै ने जे बियाह कऽ लू, तब ने हम ओकरा ओके कहलियै, नहि तऽ हम ओकरा ओके करबे नहि करितियै। है पाखी, हमरासँ बहुत बड़ा गलती भऽ गेलै। अगर अहाँ हमरा जिन्दा देखऽ चाहै छी, प्लीज हमरा छोड़ि कऽ नहि जाउ, हम गोर लगै छी। हे, गोर नहि लागू, लेकिन अहाँ तऽ हमरा दुमर्जामे पारि देली। ओहो लड़का हमरासँ बहुते प्यार करी है। अच्छा, बहुते प्यार करियऽ ने? ठीक है, पहिले हम कि पहिले ऊ? पहिले तऽ अहीं छी। तब एगो बात करू, अहाँ अकरा फोन कऽ के कहियौ, हम जेना घुमबै छलियै अहाँके तेना ओ घुमाबै फिराबै है कि नहि। अहाँ जाँचियौ ओकरा कि अहाँसँ ओ कते प्यार करैए। आइए, केना के हम ओकरा जँचियै? केना कऽ कऽ जँचबै? जेना हम अहाँके घुमबै छलियै तेना कहियो घुमाबै लए। अगर ओ साँचोके अहाँके घुमाबऽ लऽ जायत तऽ बुझबै कि हमरासँ बेसी प्यार करैए। अगर नहि घुमबऽ लऽ जायत तऽ हमरासँ अहाँके विवाह करऽ पड़त। ठीक है, एक बेरी हम ट्राई करबै। अच्छा, ओ ट्राई करबे करबै। एगो बात हमरासँ अहाँके वादा करऽ पड़त, अगर ओ नहि लऽ जायत, हमरा जने अहाँके चलऽ पड़त। लू, वादा करू। अहाँ कथी सोचऽ लागलियै अहाँ? झूठ नहीं बोलब फेरो। हम अहाँ से कहाँ कहियो झूठ बजलियै से बजब। लू ने, अभी हम जाइ छी। जाइ छियै? हमरा मोन नहि करैए अहाँ हमरा नजरसँ दूर होइती। ठीके है, जब अहाँके नसीबमे हम रहब तऽ अहाँके नजरसँ दूर कहियो नहि जायब। लू, हम अखनी जाइ छी। जाइ छियै? हँ। आ कहलियै ओना विवाहके कते दिन रहि गेल यऽ? आगे माय, ऑटो पर तऽ सामान पठा देलियै। आ ऑटो वाला जे कहूँ घरे जतौ तऽ बाऊ कहूँ दोसर के घर नहीं देखा दो। रे, तोहर बाप एक बार ते मूर्ख नहीं हो, बुझली कि नहीं? सामान है ऑटो पर गेल तो उतारबे करती उ की। क्यों से पठाए देतौ, कहते जाओ जाओ जाओ, ओकरे घर है, ओहि पर तू उतार देबै। है, नहीं करते हो ना बकले ला नहीं तो। लेकिन एगो बात माय। कथी है? बाऊ जे हर सोठो या ना करैत रही हौ हमरा जोरे, जे मुँहा ठोठी करैत रही, बढ़िया लगी हौ? रे बेटा, तोरा से पित्त लहरै से बेसी नहीं तोहर ससुर पकड़ा पित्त लहरल है, बुझले कि नहीं? तै खातिर ओना करैत रहै हो। आगे माय। हाँ। मान के चल कहूँ छाड़ा सब जे बरियाती जतै हाँ। तऽ बिना खेले पीले तोरा बुझाइ कि नचतै? आँय, तऽ ओहि के लागी बाऊ के कहबही कनि मनि ढोआ दिया लागी। गे my, गे my रे, तू केहन बात बजै छी रे? आँय, ई बात जे तोहर बाप तक चल जाओ तू एके टांग पर नचऽ लगतै। अरे, एते दिन कमेला कनि मनि अपना नहीं रखने छौ ते खर्च करे के लागी? आ कनि कहबै ढोआ कौरे दिए। हम नहीं कहबो। हाँ, उ अखनिए एते कुदकै है आ जब सुनतै तो कते कुदकतै। अच्छा ठीक है, हम कऽ लेब उ व्यवस्था। कहलिए हम ई बात सब नहीं कहबो, खियाबे पियाबे वाला बात सब, बुझले कि नहीं? जदस सुतु तदस आ व्यवस्था फोनो कऽ ले। हम खियबो पियबो हम अपना ढोआ लके, आ बुढ़वा जे कहूँ बरियाती में कुछो कलकौ तब देखिए। अरे, उ बाप हो, कखनो तू समझाबै छै बढ़िया मुँह से? आँय, एकटा बात कहि दै छौ तऽ तूहो कूद कऽ लगै छी, ओकरा से मुँह लगबऽ लगै छै। अच्छा ठीक ही, चल नहीं आ लगबी। बियाह शादी हो बढ़िया से बाप के कनी समझेबे बुझेबे तऽ से नहि। उ हमरा बात के कोनो गरने नहीं रही उ करी त उ खाली रही बाबूजी लके जिसका भी त। अरे तऽ ओकरा सामने में तू कैले बाबूजी बाबूजी कहैत रहै छै ससुर के, तब ओकरा पितलहर जाइ है। होले नहीं, आब नहीं कहबै। हाँ बालू ससुरे जी ससुर कहबै। ससुर कहबे ना तऽ ओकरा कनी अपच नहि होते, आ बाबूजी कहि दै छै ने हाँ। तऽ अपच भऽ जाइ। अच्छा ठीक ही, चल। बैठार करतै, भोज उज करतै केना, से चीजके कोनो फिकरे नहि है, बाजारे करैए सब दिन। हाँ मुन्ना भाई, एगो बात कहियो कि नहीं कहियो? छोड़ा, आब ई बात कथी सुनबा। रे ओना केला मौगी जी का 6-5 मन होइए, जब कहै लए ग तऽ कह। नहीं भैया, आ पतिएबा कि नहीं पतिएबा से हमरा डर लगैया। अरे डराय के कोन बात, आइ तक हम तोरा कुछो केलियो हुआ? उ तऽ नहि नहीं। कहियो एक थपरो मारलियो कि एकटा बचनो कहलियो कि गायरो पढ़लियो हुआ? नहीं तऽ उ बात सब तऽ नहीं कतहु हमरा कहलक। बोल कोन बात है, नहीं फिकिर, बोल बोल। तू तो अपना बेटा के नहीं जे गाँव में बियाह करी छौ? हाँ। हम गेल छलियै अपना मौसी बेटा लग तऽ हमरा एगो बात मालूम भेल गो। बात मालूम भेलो? कोन बात कह। हौ, जे लड़की से भोला बियाह करी है ने, हाँ, उ लड़की व्यवहार के नहीं ठीक हो। व्यवहार से ठीक नहीं है, ये तू केना बुझलही? हो भैया, हम गेल छलियै अपना मौसी बेटा जरे घूमऽ 3-4 गो छाड़ा में, तऽ ओही में से एगो लड़का बोली छलै से उ लड़की धोखेबाज है, से पहिले उ हमरा जरे प्यार करै छलै हाँ आ तब उ दोसर जरे प्यार करी है, आ अखनी विदेशिया पार्टी मिलल है तऽ ओकरा जरे प्यार लव करी है। देखिए एकटा बात एहिसँ हम कथी बुझलियौ, देखी कुमार बार रहे है ने हाँ तऽ अनेक रङ्गके धियापुतामे जिसका जिसकी फलना चिलना भेल ने, तऽ ओहो दुआरे बजैत रहै है, बुझलै? कोइ कोइ एकतरफा प्यार करैत रहै। हाँ हाँ आ गार्जियन सहमति नहि देलक तऽ ओहि दुआरे लड़का सब ओहने फर्रा उड़बैत रहै है, बुझलै? ओने फरा नहीं उड़बी हो, उ छोरा अपना मोबाइल में सब प्रूफ रखने है, उ हमरा देखबी छल। देखबै चलू तऽ कथी देखलै है तू? हम सब चीज है देखली। कथी सब चीज देखलै रे, कथी देखलै है? हैं, ताहि दुआरे तोरा रे जो कहैत वीडियो कॉल में बतियालो से कतऽ कतऽ घुमलो से। यो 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 कथी करै छै जेहन है सेहा, जहाँ बियाह होबऽ लागल तऽ फर्रा झूठे के उड़बऽ लागल कि फलना के ये घरवाली है, नहीं तऽ फलना के पुतोहु है। आइ दिन से साला ओहन लबरा नहीं समझै छलियै तोरा। ए, कहिया से ओहन लबरा भऽ गेलै हमर रे? बात पर तोरा नहीं विश्वास होया? विश्वास नहीं तो- विश्वास करे वाला बात कहबे तब ने विश्वास करबा। है नहीं करे विश्वास, जब पुतोहु घर आबि के भगतो ने। ए, मारबो एक थप्पड़ ने मुंह फुला देबो हम, जेहन है सेहा बजैत रहै छै। तब हमरा कहिया कथी रे, हमर बेटा मौगा है से घरे आबि के भागऽ देतै हमरा पुतोहु के? करै छी फोन कथी के, कते देरा पर ही फोन उठबी त। हेलो my husband जी, बोलू ना। आ सुनू ना हमर डियर वाइफ, केना छियै? हम बड नीमन छी, अहाँ केना छी? हम ठीके छियै। कहलियै हम अहाँ लग जे पैसा भेजने छलियै ने, ओहिके कनि हमरा जरूरी पड़ि गेल। जरूरी पड़ि गेल? कथी के जरूरी पड़ि गेल? कहलियै बरियातीमे तऽ खर्च बर्च लागी तऽ चाही, आ हम अपना बापसँ मङ्गबै तऽ ओ देती नहि, ताहि दुआरे कहलियै उहे पैसा खर्च कऽ लेतियै। ए तब बराती में पार्टी करेला चाही पैसा, छौड़ा सबके खियाबे पियाबे ला? हाँ हाँ, वही दुआरे, न तऽ बरियाती केना जेतै छौड़ा सब। ठीके, पठा देब। अहाँ ओनी से अपन अकाउंट नंबर भेज दू, हम भेज दै छी। ए तऽ कहलियै हमर पुरना अकाउंट छलै ने से ब्लॉक भऽ गेलै, आ नया अकाउंट खोलने छी ने ताहिके नंबर नहि था। हम घरे जाइ छी तऽ कहै छी। हाँ भेज देब। कहले सुनू ना, काल्हि खुमा चलू ना जनकपुर घूमऽ अपना सब। जनकपुर घूमऽ? कहलियै बियाहके तऽ 2-3 दिन बाकिए है, बियाह होइ दियौ तब जायब घूमऽ। ये बियाह से पहले हमरा घूमऽ के मन करी, चलू ना। हे अहाँ बात नहि बुझै छियै, बियाह लागल है आ हम जे घूमऽ जेबै तऽ हमर बुढ़बारो फायर भऽ जेतै। हमरा लागे अहाँ एतनो नहि कर सकै छियै। अहाँ तऽ हमरा मजबूर कऽ दै छी। अच्छा ठीके है, लू हम कनी देरमे कहै छी जायब कि नहि जायब से। जैबे करब से कहब। होते होते लू हम कनी देरमे फोन करै छी। अच्छा ठीक है, लू आब व्यवस्था करब भऽ जेतै ने, चलै छी।